मिथिला, मैथिली, भारत, भारतीयता हमरो से जादे कोइ कलकै यौ, हमरो पार्टियो से जादे कलकै यऽ। आ मिथिला मैथिली पर जे बात करै छथि, जखन रामके लड़कीके रहिकासँ लऽ कऽ चलि गेलै मुसलमान तऽ बचोल बनलै, तखन मिथिला राज्यके हुनका सबके नहि सोचलनि। चूँकि हुनकर सबके पॉलिटिक्स जहिया वाजपेयी जी अष्टम अनुसूचीमे देलखिन आ कोसीमे सेतु बनलै, तहिया एम्हरसँ जीतलकै शकील अहमद, तस्लीमुद्दीन, ओ कहैके साहबुद्दीन फातमी, ई सब बजै छथि। ई सब बिल्कुल विदेश आओर कोनो व्यक्तिके लाभान्वित भऽ कऽ बजै छथि आओर करै छथि। बिल्कुल हिनका सबके मिथिला मैथिली, रामजी, सीताजी, जानकी जी, लोरिक, सलहेश, दीना बद्री, दुर्गा दयाल, राजा सलहेश, ककरोसँ किछु नहि लेबऽके छै, केवल पेट पूजा। हमरा क्षेत्रमे एखन 2टा 11 सालके बच्चाके परसौनीमे दलित समाजके बच्चाके मारिके जीवन खराब कऽ देलकै। मधुबनीमे भर्ती छै। कैला नहि कोनो मिथिला मैथिली प्रेमी एलखिन हँ? चूँकि मुसलमानक बात छै, मुसलमानक बात छै। हम करेजा ठोकि कऽ हिन्दुत्वके बात करै छियै, लेकिन गैस देलियै तऽ मुसलमानोके, अनाज देलियै तऽ मुसलमानोके, रोड बनलियै तऽ मुसलमानो लेल। 5-5 लाखके हमर एम पी साहब जे केलखिन हँ, हमसब जे मेडिकलमे लोकके समर्थन केलियै यऽ कि 80% मुस्लिम है। बिहारमे राजनीतिक सरगर्मी अपन चरम पर छै आओर ओहिके संग संग जे छै से आरोप प्रत्यारोपके दौर सेहो शुरू भऽ गेल छै। लेकिन एहि तमाम तरहक चीजके बीचमे किछु किछु एहन दृश्य परिदृश्य हमरा सभक सोझाँ आबि रहल अइ, जाहिमे कतहु मंत्री तऽ कतहु विधायकके भगायल जा रहल छनि। हालाँकि एकर दूटा पक्ष भऽ सकै छै, अगर काज नहि होइ तऽ तकर प्रतिरोध सेहो, लेकिन जँ ई चीज दलगत रूपेँ कयल जाय तऽ ई लोकतन्त्रके लेल जे छै से नीक नहि छै। मामला चाहे जे भी होइ, नेताजी सबके सङ्गे एकटा समस्या ई रहै छनि जे जीत गेलाके बाद 5 सालमे 4.5 4.75 साल अपना आपके सर्वोच्च बुझै छथिन आओर जनताके सेहो 2-1 महीना समय रहै छै, जाहिमे अपन प्रभुत्व, अपन अधिकार देखबैके समय रहै छै। तऽ एहि बीचमे की भेलै जे एकटा घटना एहन भेलै जे एकटा कोनो दैनिक अखबारके एकटा कार्यक्रम छलै, जिला दर जिला जे छै से ओ कार्यक्रम चलि रहल छै। ताहिमे जेनरली एखन जे ई समयमे जतेक समय बाँकी छै चुनावसँ, ताहिमे पार्टीके प्रवक्ता इत्यादि जे छै से ओहिमे भाग लै छथि। लेकिन बिस्फीके विधायक हरिभूषण ठाकुर बचौल ओहि कार्यक्रममे जाइ छथिन आओर ओहिठाम जे छै से किछु अप्रिय चीज होइत छै, हुटिंग होइ छै, हिनका निकलऽ पड़ैत छनि। तऽ एहि तमाम तरहक चीजपर जे छै से बातचीत करैके लेल बचौल जी हमरा सङ्गे छथि। बहुत बहुत स्वागत छै अपनेके मिथिला मिरर। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। तऽ ई जे घटना भेलै, तऽ एहि घटनाके 2-3 टा पक्ष भऽ सकै छै। या तऽ हरिभूषण ठाकुर बचौलके जे कार्यकाल रहलनि हेँ से जनतासँ कटल कार्यकाल रहलनि, जाहिमे कोनो काज नहि केला। दोसर, अहाँ पर आरोप लगैत अछि जे अहाँके जे राजनीति छै से हिन्दू मुसलमानके इर्द गिर्द घुमै छै। या तेसर जे छै से ई कोनो प्रायोजित घटना भऽ सकै छै। तऽ एहि तीनमे सँ की छलै अछि? बिल्कुल प्रायोजित छै। हमरा खबरके लोक कहला जे एना एना सबके प्रतिनिधि आ रहल छै। 10 साल जे विधायक रहलन हँ, हुनको लोग रहथिन, हुनकर पुत्रे रहथिन, ओकर को स्पॉन्सर्ड सह संयोजक रहथिन, भोजी उहे रहथिन। हमरा पर इहो आरोप लागि रहल हँ जे भगा देलकै हमरा। तऽ भगलन के? ई बिल्कुल सुनियोजित घटना छै। हम डॉक्टर फैयाज अहमद जे 10 साल से विधायक छलाह बिस्फीके, हुनका से हम 3-4 टा क्वेश्चन एहि 2-3 महीना से पूछि रहलियनि हँ। क्वेश्चन छै जे पहिला, जे अहाँ 10 साल जे विधायक रहली बिस्फीके, तकर सूची जारी करू। दोसर, जे अहाँके संस्थामे जे BPL परिवारके बच्चाके पढ़ाबऽके छै, तकर सूची जारी करू। तेसर, जे ओ राज्यसभामे जे जीतल रहथिन तऽ कहलखिन जे अल्लाहके मेहरबानी से मैं राज्यसभा बना हूँ। तो हम काउंटर कर रहे सोशल मीडिया में, इसमें तेजस्वी जी, लालू जी का काम है, आप उन लोगों के कृपा से बने हैं। लेकिन वक्फ बोर्ड के जे अलै तऽ 9टा सांसद छथिन राज्यसभामे, 5टा, 4टा लोकसभामे राजदके, 1टा मुस्लिम छथिन सांसद। मधुबनी हवाई अड्डा पर तू बजला, लेकिन पार्लियामेंटमे बकार नहि खुललन। ओहिके बाद हम इहो कहै छी जे जितना मेडिकल कॉलेजमे अहाँके एगो एंसरो मिल जाय जे हमहूँ नहि जैती, हमहूँ प्रतिनिधिके भेज दैतियै। ओ सांसद छथि तऽ हमहूँ तखन राज्यमंत्रीके दर्जा, 7 गो सरकारिए हमरा मिलल अइ प्रतिनिधि। हम कहते नहीं, मैं काम किया हूँ तो जाऊँगा। तो मैं कहता हूँ कि जितना मेडिकल कॉलेज वो खोले, उसका आधा मैं बिस्फी में गांव गांव में बनवा दिया हूँ और सामने दिखा भी दिया रहिका में वो पचमिंजला हॉस्पिटल। लेकिन चूंकि इन लोगों को मंशा दूसरा था, जिसका मेरे पास प्रूफ भी है। मैं एसपी साहब को भी कहा हूँ, हम एसपीओ साहब के कहलियन जे सह संयोजक जो थे कार्यक्रम के से किया नहीं आला। दोसर फैयाज साहब के काल स्टेटमेंट छनि जे उसको क्या लेना देना है, मासूम की तरह बोलते हैं। तो फिर 2:41 में रहिका में उनकी एमपी के गाड़ी पर उनका बेटा चढ़ता है, मेरे क्षेत्र का बच्चा बच्चा पहचान जाएगा। और प्रशासन से मैं कहा हूँ कि उनका हुनकर मोबाइल के लोकेशन और हुनकर गाड़ी जे सीसीटीवी पूरा रहिका से लऽ कऽ ओकर खंगालल जाय। ओ लोकके उकसा कऽ ओतऽसँ चलि अयलनि, हमरा पर जानलेवा हमला भेल, हम केनाहितो ओतऽसँ निकललहुँ। आओर एहि लऽ कऽ हम कहलियै, चूँकि केस भी हम केलियनि हँ, हम कोर्टमे भी लड़बनि और बिस्फीके जनताके बल पर हम वोटमे भी एहि व्यक्तिके मिट्टीमे मिला देबै। एहिमे एकटा चीज आओर निकलि कऽ अबै छै जे किछु गोटाके कथन छनि जे मैथिल एक्टिविस्ट छथि जे मिथिला राज्यके अहाँ मियाँ राज कहि देलियै, ताहिसँ सेहो बहुत गोटा नाराज छै, या फेर अहाँके राजनीतिए जे छै से इएहके इर्द गिर्द घुमै। ई तऽ ओहि दिन सिद्धो भऽ गेलै ने। ओहि दिन जे हम कहै छलियै जे मुस्लिमके समर्थक हैं ई लोग, तऽ ओ लोग मुसलमाने का समर्थन नहीं लिए। ओ जो खून के पिंचू यादव जो बोल दिया मियाँ नरसंहार, पिंचू यादव जो बोल देलखिन मियाँ चक गाँव के नाम, तो वो कुल उस चौक पर का लफुआ था आ जिसको जकरा कि अहाँके मिथिला राज्यके मानऽवला आ जे हमरा बड़ा कष्ट भेलनि, हमरा विरोधमे महापञ्चायत लगेलनि, ओ अपन बात करऽ लगलखिन। मिथिला मैथिली भारत भारतीयता हमरो से जादे कोइ कलकै यौ, हमरो पार्टियो से जादे कलकै यऽ। आ मिथिला मैथिली पर जे बात करै छथि, जखन रामके लड़कीके रहिकासँ लऽ कऽ चलि गेलै मुसलमान तऽ बचोल बनलै, तखन मिथिला राज्यके हुनका सबके नहि सोचलनि। चूँकि हुनकर सबके पॉलिटिक्स जहिया वाजपेयी जी अष्टम अनुसूचीमे देलखिन आ कोसीमे सेतु बनलै, तहिया एम्हरसँ जीतलके शकील अहमद, तस्लीमुद्दीन, ओ कहैके साहबुद्दीन फातमी, ई सब बजै छथि। ई सब बिल्कुल विदेश आओर कोनो व्यक्तिके लाभान्वित भऽ कऽ बजै छथि आओर करै छथि। बिल्कुल हिनका सबके मिथिला मैथिली रामजी सीताजी जानकी जी लोरिक सलहेश दीना बद्री दुर्गा दयाल राजा सलहेश ककरोसँ किछु नहि लेबऽके छै, केवल पेट पूजा। ओ सब षड्यंत्रमे शामिल छथि जे सिद्ध होइ छै जे ई बिल्कुल हम आइ भी कहै छी कि जेकर मिथिला राज्य बनाबऽके बात चलै छै, वोट होइ छै, अब सत्ता होइ छै वोट से। मिथिलाञ्चलमे अररिया किशनगंज कटिहार पूर्णिया दरभंगा मधुबनी रहिकामे मुखिया नहि बनि रहल हँ। हम की कऽ देलियै? कतेक हम जुलुम कऽ देलियै, हम जुलुम कऽ देलियै। मियाँके समर्थक नहि छथिन ओसभ, नहि मियाँके समर्थक छथिन, नहि समर्थक छथिन तऽ रामके बेटीके साथ भेलै आ नहि मियाँके समर्थक छथिन। हमरा क्षेत्रमे एखन दूटा 11 सालके बच्चाके परसौनीमे दलित समाजके बच्चाके मारिके जीवन खराब कऽ देलकै, मधुबनीमे भर्ती छै। कैला नहि कोनो मिथिला मैथिली प्रेमी एलखिन हँ? चूँकि मुसलमानक बात छै, मुसलमानक बात छै। हम करजा ठोकि कऽ हिन्दुत्वके बात करै छियै, लेकिन गैस देलियै तऽ मुसलमानोके, अनाज देलियै तऽ मुसलमानोके, रोड बनलै तऽ मुसलमानो लेल। 5-5 लाखके हमर एम पी साहब जे केलखिन हँ, हमसब जे मेडिकलमे लोकके समर्थन केलियै यऽ कि 80% मुस्लिम है। केवल चूंकि इन लोगों की जमीन का धरातल कट चुका है, कहीं कुछ नहीं है ये लोग। और उससे 2 दिन पहले जो हमारा रैली हुआ था सांसद जी के नेतृत्व में, वहाँ करेजा फट रहा है। तऽ ई एहि घटनाके बाद जे छै से बचौल से पार्टिसिपेट करथिन कोना कार्यक्रममे कि फेर आब मतलब इएह गुड़ खेने आ कान छेदने? कान छेदने एते देने लगी हम का गाल छेदने। हम 5 चकुओ खेने छी पार्टी पॉलिटिक्स के लेल, नहीं बुझलियै हमर इतिहास भूगोल ई सब बात। हाँ, मैं बागीपन छोड़ दिया था, लेकिन परमात्मा ने शायद परमात्मा आब हमरा यही लेल हम मन उगता गेल छल। चूँकि हम जीतल में भी देखलियै आ हारल में भी देखलियै, व्यक्तिगत जते सुख हमरा हारल में छल भूतपूर्व विधायक में, जितला में तऽ बुझू जे नहिए भेल, नहि बुझली? तऽ हमरा की, हम जते धन गमा देली राजनीति में ततेक हम कमायब नहि। ताहि लऽ कऽ हम संकल्प लेली कि बिहारके घोषित सबसे धनी उम्मीदवारके विरुद्धमे जनता हमरा जितेलक बिस्फीमे, हम धनके नहि देबै जगह। आओर हम एहन एहन जे मन्दिर फेर आबि आबि रहल छै, आबि रहल छै, आबि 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 रहल छी। ओहिपर ई बागी बनैके जे बात छै, तऽ सवाल जनतेसँ ई उठैए जे एकटा भैरवा करा कऽ जे छै से अपन ई राजनीति जे छै से जमीन तैयार कऽ लेलनि, तऽ फेर किछु ओहने सन भैरवा हेतै ई बागी बनलासँ? भैरवा गेलै मधुबनीमे, ओहि जमाना तऽ भोला बाबाके रहै, एहि जमाना राम जानकीके जमीन छै। राम जानकी के जमीन को अगर बाबरी ढांचा हट सकता है तो उसका मकान बिल्डिंग हटेगा, हटेगा, हटेगा। ये कानून। शपथ लै छियै मैथिलीमे तऽ कमसँ कम मैथिली चैनल पर मैथिली तऽ देखू, कनि हमरा आक्रोशमे छी तऽ अपना सब यहाँ तऽ जनिते छी जे कनि बिगड़ल तिगड़ल तऽ कनि अंग्रेजियो बोलऽ लागल, तऽ ओ हिन्दी मैथिली सब बजै तऽ हम कहीं अंग्रेजियो नहि बाजऽ लागी, तऽ से कनि सतर्के रहू। अच्छा, तऽ ई तऽ खैर मैथिलके स्वभाव छै जे मैथिल तमसाइए तऽ हिन्दी अंग्रेजी निकलै छै। खैर, तऽ ई एहि पंचवर्षीयमे बचौलके कोन कोन एहन काज छनि जे काजके लऽ कऽ, चलू अभी भऽ गेलै हिन्दू मियाँवला बात बहुत भऽ गेलै, कोन कोन एहन काज छै जे काजके लऽ कऽ अहाँ जनताके सम्मुख जा सकै छी, से हम किछु काज जानऽ चाहै छी। काज नम्बर 1, आ पहिले चलू, हमसब तऽ कनि धर्मोवला बाबाजी पार्टी छियै। काज नम्बर 1, बिस्फी जो बाबा विद्यापति के नाम से विश्व प्रसिद्ध है, वहाँ वही जगह पर भव्य और दिव्य स्मारक 20 करोड़ के लागत से बनि रहल है, जाकर देख लेब। मिथिलांचलक बाबा बैद्यनाथ धाम कपिलेश्वर स्थान के कहै छै, सेहो हमरे क्षेत्र में अइ। ओतऽ शिव सर्किट 6टा बनि रहल छै बिहार में, ताहिमे पहिला 6 एगो, अब 10टा बढ़लै, कनि आब करेक्शन कऽ लेब। पहिला जे 6 रहै ताहिमे बाबा कपिलेश्वर नाथ भी छथिन। 2, विश्व प्रसिद्ध सौराठ ऐतिहासिक सभागाछी, ओहि सभागाछीमे 10 लाख दऽ कऽ आ अपना फंडसँ भी किछु कऽ कऽ ओतऽ भी कृति केलहुँ। अहाँ देखने होबै कि हमरे सबके समयमे लोक संस्कृति कलावला बिल्डिंग बनलै, यही पर लगलै मिरचाइ। रहिका 10 सालमे नोएडा भऽ जेतै। हमर सरकार और हमर सांसद जी के कारण 2-2टा सौंसे संयुक्त बिहारमे, जहाँ अहाँ सब बच्चा रहे, संयुक्त बिहारमे एन एच के क्रॉसिंग पूरा बिहारमे झारखंडेमे रहे, बरहीमे, जहाँ एन एच एन एच के क्रॉस करै, ओ रहिकामे आबि गेलै, रहिकामे आबि गेलै। चलू, ताहिके बाद हम हुनकासँ पूछै छियनि, नहि नहि नहि, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, आ भूलि जायब। हम हुनकासँ पूछै छियनि, 10 सालके शासन के एम एल ए फंड हमरा कोरोनामे फंड नहि देलकै, 4 सालमे 43 काम एम एल ए फंड से रहिकामे बनि कऽ तैयार छै, 123 काम बिस्फीमे तैयार छै। जखन ओ कहता हम पोस्ट ऑफिस से भेज देबनि। ओ 10 सालके किया नहि देथिन? ओ 10 सालके किया नहि देथिन? दाल में काला है। ओ बच्चाके सूची किया नहि जारी करथिन? दाल में काला है। आब आउ मंदिर पर, मंदिर पर। हाँ, जे कहलियै तब ई बनती मंदिरेके जमीन छै, आ भेरबामे हम कोन जुलुम कऽ देलियै? बाबा विद्यापतिके पूजित उगना महादेव जकर शास्त्रमे छै, बजतै सब कोइ बजतै। अहाँके माध्यम लोकप्रिय टीवी चैनल माध्यमसँ हम पूछऽ चाहै छियै, क्या यह सही नहीं है कि भेरबा, की ई बात सही नहि छै कि भेरबा स्थानके जमीनके कब्रिस्तान बना लेल गेलै? बोलबै फैया साहेब, बोलबै राजदवला, बोलबै मिथिला बाबू, बोलबै मिथिलावासी, बोलथिन। अब अब पूछू। सब चीज तऽ गना देलियै जे एन एच के। हाँ, हम ओहिसँ 5 वर्षमे 18 साल पर बिस्फीमे लाइन लगल रहियै, बुझलियै ने? आ एहि बेरके तऽ हम पिछले के चलू, एगो I T I, ओहिसँ पहिले I T I मुख्यमंत्रीके क्षेत्रमे बनै, 23टा I T I रहै बिहारमे, ओकरा बाबा विद्यापति जी के जन्मस्थली पर हम बनबेलिए। यह व्यक्ति वहाँ नहीं बनने दिया, क्योंकि बिस्फी में लोग देखेगा तो बच्चों को याद करेगा। वो चला गया हमारे क्षेत्र में सुदूर गांव में। आज़ादी के 75 साल में बिस्फी में एकटा इंजीनियर बनलथिन पन्ना बाबू। आइ ओहि स्कूल से I T I कऽ कऽ, पॉलिटेक्निक कऽ कऽ और इंजीनियरिंग कऽ कऽ 20 टा पिछड़ा अति पिछड़ा गरीब समाज के बेटी बनि गेलै इंजीनियर। ओ दू चारि टा मैनेजर मैनेजर के बच्चा के छोड़ि कऽ बता दो जे कोन गरीब के बेटा के मुस्लिम से पैसा नहीं लेना है, अल्पसंख्यक से कुल मुस्लिम से पैसा लिया है। एक व्यक्ति से चेक से पैसा नहीं लेता है, एक व्यक्ति से चेक से पैसा नहीं लेता है। मास्टर को जो 22,000 24,000 देते हैं, ओकरा से पहले ही चेक लऽ लै छै। हम जा रहलियै दिल्ली, भारत सरकार से मांग कर रहलियै मधुबनी के 2-3 बैंक शाखा या 8 साल से अगर ओकर सीसीटीवी के जांच भऽ जाए, 2-4 आदमी है जो कुल रुपया निकालता है। अच्छा, ठीक छै, ई तऽ भऽ गेल अहाँके मतलब बचोल आ फैयाज के ई गप भऽ गेलनि। लेकिन अपने कहलहुँ जे एन एच एक जगह क्रॉस करै छलै कि 2 जगह करै छलै, तऽ अपना सांसद जीके ई नहि कहलियै ने जे 13 नम्बर गुमतीपर आदमीके जीवन जे छै से मुहाल भऽ रहल छै। 5 टेन्योर ओसभ एहिठामसँ सांसद रखलखिन रहलखिन हेँ, तऽ फेर नहि नहि तऽ ओ ओ ओ ककर ककर जिम्मेदारी? डॉक्टर अशोक यादवके जिम्मेदारी नहि बनै छनि जे ओहिठाम 3-3 घंटा नहि, हिनका सबके तऽ सिक्योरिटी भेटल छनि, साइड कऽ कऽ निकलि जाइ छै, लेकिन हम जे 3-3 घंटा ओहिठाम फँसै छियै ताहिके जवाबदेही किनकर? अशोक यादवके छनि, बचौलके छनि कि किनकर छनि? अच्छा, ओ तऽ पास भऽ गेलै। निश्चित रूपसँ हम तऽ बड़ा शुरू दिनसँ हुकुमदेव बाबूके सङ्ग छी आ ताहिके बाद अशोको जीके सङ्ग छी। अहूँ अबैत रहलहुँ मधुबनीमे बच्चामे। सौंसे बिस्फी ब्लॉकमे पहिला ग्रामीण सड़क 1.5 किलोमीटर हुकुमदेवे बाबू देलखिन। आ चलू बिस्फीमे, पटनेमे छै पुलमे पुल कि बिस्फीएमे छै पुलमे पुल? अगर नहि हैत तऽ फाँसी दऽ देब। सब ब्रिज बनतै, सब चीज बनतै। वन्दे भारत चलि गेलै। अगर 40 साल उमर हैत तऽ सब चीज देखलियै आओर देखब, नहि बुझलियै? सब चीज देख लेब। स्टेशन देखियौ, डॉक्टर अशोक यादव केहन बनबा देलकै मधुबनीमे। आ अशोक यादव तऽ किछु लोक छै, अशोक यादव बचौल भाजपा बीमारी, सेंट्रल स्कूल, सेंट्रल स्कूल। मुद्दा मुद्दा सुन, नहीं नहीं नहीं, सुन, हम अशोक जी पर कह रही हूँ। प्रत्येक प्रखंड में PM high school, middle high school, यानी सेंट्रल पीएम। पीएम बिस्फी में नहीं होता है, पीएम मधुबनी में नहीं होइए, पीएम मधुबनी में नहीं होइ छै, पीएम पटनो में नहीं होइ छै, पीएम होइ छै दिल्ली में, आ दिल्ली के प्रतिनिधि छथिन अशोक जी। प्रत्येक प्रखंड में दू दूटा पीएम श्री स्कूल भऽ गेलै। डिरियाला से नहीं हैत। हम धार्मिक न्यास बोर्ड के छी मेंबर, दऽ दियौ जमीन, उहे हम एन ओ सी करवा दै छी। मैं लेता हूँ एन ओ सी, डी एम साहब। वह जो राम जानकी मंदिर तिवारी पोखर का जमीन है, उसको बुलडोजर लगाइए आ भारत सरकार का जो जो योजना है पूरा कीजिए। ठीक छै, सवाल तऽ अहाँ हमरा अपने दऽ रहल छी। 2.5 एकड़ जमीनके मात्र जरूरत छै। 5 टेन्योरमे सांसद जी की 2.5 एकड़ जमीन एहिठामसँ नहि लऽ रहल छथिन? सवाल तऽ अहाँ हमरा अपने खोदि खोदि कऽ पुछबा रहल छी। पुछबा नहि, देखियौ, किछु चीज होइ छै विधिके होइ छै लिखल, नहि बुझलियै? हम मरैत रही एकटा पुल लेल आ पुल भऽ गेलै 7टा। सरकारोके कखनो कखनो लॉटरी खुलै छै आ ट्रेन खुलै छै, जाहिपर जे सवार भऽ गेल से पास भऽ गेल, नहि बुझलियै? एम पी साहेब की हाल रहियो बॉर्डरके, रातिमे उठलहुँ लघुशंका लेल, एके बेर भगली रतजग्गा हो यहाँ सब यहाँ की हो हू हू, मैंने डरा गए हम बिल्कुल। और ये बात है 93 27 जनवरी का, तारा बाबू भी थे। आज रतजग्गा हो रहा है बॉर्डर पर, आज एस एस बी का। और हम लोग जाते थे देवेंद्र जी के यहाँ, अरुण शंकर जी के यहाँ, इन लोगों के यहाँ। क्या स्थिति थी सड़क की? के बनबलकै सड़क? शिक्षा, स्वास्थ्य, बिजली, पानी। देखियौ, काज पर अगर वोट हेतै ने आ विकास पर, तऽ यही लेल नहि 3 बजे से मीटिंग है आ सह संयोजक छी। आ बचौल जी को जनता खदेड़ दिया। अरे जनता को तो बचौल जी फेसो किया, आ तू दू एकतालीसे में क्या कर सके? गाड़ी में भाग रहा है तू तो मूर्ख। कुछ एक सिरफिरा समाज तुम्हारे पीछे है जो कुछ नहीं समझता है धर्म के सिवा। पाकिस्तान और अफगानिस्तान बनाने का सपना देखता है, जहाँ रोटी के लिए लोग गोली खा रहे हैं। मतलब पाकिस्तान नहि कहबै तऽ अहाँके बातचीत पूरा नहि हैत। आ दोसर बात अहाँ दोसर बात वन्दे नहि वन्दे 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 भारतके अहाँ बात केलियै यऽ, तऽ हमरा सब दू मतलब लगातार दोसर बेर जे छै से गोपालजी ठाकुर अहाँके रेलवे बोर्डके सदस्य छथि आओर एकटा वन्दे भारत हुनका बुते नहि भेलनि, तीनू सांसद मिला कऽ आनल। तऽ ई एहिठुनका लोक कथी लेबर जोनमे अमृत भारत पर चढ़ै लए छै आ कन्हा कुकुर मारै तिरपित जे मतलब सब गोटा लागि गेलहुँ अमृत भारत अमृत भारत। भावना जैसी प्रभु मेरे देखै तिन तैसी। आइयो कहै छी जे इंडस्ट्री नहि भेलै, सूत मिलके कनि देखियौ, ओ सब देखैयौ, लोकके ओ सब देखैयौ अहाँ सब। हमरो सब बेसी पंडौल सूत मिलमे रिपोर्टिंग केलकैए कियो। आज कितना भव्य और दिव्य इंडस्ट्रियल सामान बनि गेलै, मकान बनि गेलै, ओहिमे रोजगार नहि लगतै? नहि, ओ विश्वमे ना। आप 11 सालके दिल्लीसँ हमरा से शासन लिअ आ 20 साल बिहारके लिअ, आ ओहि 20 बिहार जे भेलै हमरा से 10 सालके लेब नहि, 5 से 10 आ 10 से ये माने 15, 20 से 20 से 25। ई बात निश्चित छै जतऽ पाछू रही कतेक रही विकास दर 3.2%, अखनी 7.8% छै। 20 सालके बच्चा कहै छै जे हमरा झगड़ा हुए लागल, कहलकै जे लाइन 2 घंटा नहीं कट रहा है, कौन नेताजी है, भतीजा है, वो आयल छलै दिल्ली से। हम कहलियै रे बेटा तोरा 2 घंटा लाइन कटि गेलौ, हमसब तऽ माने 45 सालके भइए गेली तऽ देखऽ लगलियै 18 घंटा 20 घंटा लाइन। तब इस तराजू पर तोलब तब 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 तऽ कोई बाते नहीं छै। ई तोला तराजू पर हम लोगों ने नहीं कुछ किया है, लेकिन 2047 हमर सबके लक्ष्य है और भारत माता के परम वैभव पर बैठाबऽ के लक्ष्य छै। आइयो चारिम पीढ़ी में तऽ हमर M L A M P बनल, चारिम पीढ़ी खपि गेलै, किछु नहि बनलै, नहि M L A M P मुखिया किछु नहि बनलै। अब तऽ कनि टुनमुना कऽ हमसब तऽ आओर तब ताहि परिस्थितिमे जे एकटा वोट खसाबऽमे जे सबसँ तेज लोक छै ओ हमरा सबके वोट नहि छै। हुनका नहि सड़कसँ काज है, नहि हुनका एजुकेशनसँ काज है, नहि हुनका अनाजसँ काज है, नहि हुनका गैससँ काम है। लो सब मोदी का आ गाली दो कहो मोदिया, आ धर्म को एगो दिमागमे ठूसे रहो आ उसके बाद विकास पर चल। वोटो चोरी करै छियै अहाँ सब? हँ, दिल चोरी करै छियै। आ 14 गो वोट आयल रहै पटेल जीके तऽ प्रधानमंत्री नहि बनेलियै, आ 0 वोट जवाहरलाल जीके आयल रहै तकरा बना देलियै। चोरी करै छियै हमसब। मतलब एहिबेर की पूरा विश्वमे हमसब जे फेर हिन्दू मुस्लिम होइत देख सकै छियै? देखू, हिन्दू मुस्लिम के छोड़ि कऽ विकास पर भी हमसब जाइ छियनि, कोनो एहन बात नहीं। मुसलमान भाई और कहते भी हैं, आज आप देखिए ना, हम जो 2-3 दिन से लगे हुए हैं, बहुत मुस्लिम भाई समर्थन करै छथिन, लेकिन वोटमे की भऽ जाइ छनि हुनका सबके तकर कोई की भऽ जाइ छै तकर कोई बाते नहि है। बिस्फीमे हम जे 5 साल सेवा केलियनि हँ लोकके, जे विकास हम केलियै, पुल पुलिया सड़क स्वास्थ्य ब्लॉक थाना में जे बिल्डिंग सब बनि रहलैए, रोडके चौड़ीकरण, हम तऽ जब ओहिपर मांगब, लेकिन देखो देखी होइ छै, देखो देखी होइ छै। अखनी हमर लोग देखा देखीमे 8 आना सिखलकैए, 10 आना अभियो भटकि रहल छै। देखै छी एक तरफ जइयो एकरो गाँवमे रोड छै, एकरो गाँवमे गैस भेलै, एकरो गाँवमे शौचालय भेलै, इहो मकान लेलकै, मोदीके वोट नहि दै छै, की बात छै यौ? बात छै धर्मके। तऽ एम्हरके लोक बेधर्मी छै, अधर्मी छै, प्रत्येक क्रियाके बराबर विपरीत प्रतिक्रिया होइ छै। ओ सब अगर विकास पर देथिन तऽ एम्हरोके लोक विकास पर देतै, आ ओ सब जे धर्म पर देथिन तऽ एम्हरोके लोक धर्म पर देतै, सीधा बात है। तऽ अबैवला दिनमे जे छै से एहन तरहक रैली हम आओर फेस करैत अहाँके देख सकै छी। हमर तऽ जीवने एहिमे, हमरा कारोबार जे छी हम, जे ओकर चिकित्सा करो, उसको चिकित्सा लाओ, ऐसा नगद लाओ, ई सब काज नहि हम करै छी। हमर काजे छै रैली रहला, नहि बुझली? रैकामे हम रैली करबै, एहि डेट नहि रहै तऽ डेट दऽ लीत। जिस माँ का लाल ने दूध पिया है, रैका रैली में हंगामा करके दिखा दे, नॉमिनेशन मैं वही करूंगा, पता चल जाएगा कि बचोल माँ का दूध पिए हुए है कि हंगामा करने वाला माँ का दूध पिए हुए है। तऽ अपने बचौलके सुनि रहल छलहुँ हेँ जे कहलनि हेँ जे हमरा सब विकासके नाम पर जे छै से वोट मङ्गैके लेल जायब, लेकिन प्रत्येक क्रियाके जे छै से विपरीत प्रतिक्रिया सेहो होइ छै। तऽ